अरे साथी अजूबा है दुनिया में आठ में अपन जोड़ी। अरे साथी अजूबा है दुनिया में आठ में अपन जोड़ी। अरे टूटलो से नहीं कहियो टूटतै अपन दुनू के जोड़ी। हो हो दोस्त, ओ दोस्त, देखियो अपन दुनू के जोड़ी जे है एकदम लंगोटिया यार छियै। लंगोटिया यार छै कि बढ़िया छै। हाँ देखियो खेबो करै छियै तऽ दुनू गोटा दोस्त मिल के एके ठाम। हाँ, हाँ, हाँ। अरे झाड़ो फिरे ला जाइ छियै तऽ एके ठाम, सुतबो करै छियै तऽ एके ठाम। एके ठाम सुतै छियै सब बात, कोनो गप्पो करै छी तऽ एके जगह करै छी। उएह ना, उएह ना कहलहुँ की दोस्त। हाँ दोस्त। अरे अखन जे जाइ छियै झाड़ा फिरै लए, हाँ। अखन कतऽ झाड़ा फिरबै? खेती में फिरबै कि गाछी में जाके फिरबै झाड़ा? नहीं खेती में फिरबै, नहीं गाछी में फिरबै। अच्छा। फिरबै भाई के मोहार पर। मोहार पर? हाँ, एकदम सफैयत में। ओ रास्ता पर। हाँ, नहीं जेना गाछी में फिरबै, हाँ, कांटा गड़ि जाए तब की करबै? एकदम सही बात कहलहुँ दोस्त, सही बात कहलहुँ। की कहै छी सरकार, अरे एक बेर जंगल में गेल छलहुँ झाड़ा फिरै लए, हाँ। साला के बबूर के कांटा गड़ि गेल सोझे फोने पर। अरे बुझियौ मायने जगह पर गड़ि गेल। कै दिन तक गरम पानि लऽ के ओकरा सेकैत रहि गेलहुँ। तऽ भेलै ने, कष्ट भऽ गेलै कि नहि? कष्ट कष्टे कष्ट भऽ गेल ना। नहि हो गई जोकर छलहुँ, नहि मुते जोकर छलहुँ। की कहै छी, ताहि दुआरे चलू सफैयत में एकदम एकदम चिकन सफैयत में चुनमुन। बैसै की खाइ छै चिकन में, हाँ। तऽ लैट्रिनो करबै चिकने में। एकदम सही बात। अरे चिकन चुनमुन में आराम से खुलास्ता होइत रहे झाड़ा। झुमका गिरेला झुमी झुमी राजा जी, टिकुली गिरे पसीना से। झुमका गिरेला झुमी झुमी राजा जी, टिकुली गिरे पसीना से। सावन आइलो भादो आइलो, अइबा कौने महीना में। दाइ फोपी छी गई? हाँ माय। कथी करै छै गाय? खाना पीना बनबे के तैयारी। दूर, तोरा तऽ अपने खाना पीना के रहै छौ जरूरी। तऽ की करिए, हमर माय आयल, ओकरा हम दिन राति कखने खिएबै तऽ की करू? हमरा दोसर कामे कोन यऽ? गे बौआ, हमरा बैठल बैठल एहि जवानी शरीर में हमरा नहीं नीक लगैत रहे, बुझलियै? बुझ, आइ के तो बेटी गाँव के आयल छै तऽ कोन काम करबिही? आइ गई तऽ अभी हम तऽ जरे जवान छी, हमरा तऽ जे मन होतै से काम करब। बैठल बैठल कते दिन रहब गाय? तोरा कोनो काम नहीं करे के हो, बनल बनायल मिले हो, खोआ बैठल रह। नहीं, तोरा और के नीक लगे उ सब हमरा नहीं नीक लगैया, जानले बेटी? हमरा नहीं ई सब पसंद होइया। जो माय कैले आय, कोन काम तू करबी, कनी कही तऽ अपने। सुन तऽ बेटी, आब हम कतौ के छी नहीं, ओतै के छी आ नहीं तू कतौ के छी, जानले? तऽ ताहि दुआरे कहै छियौ, उ जे सरलावा हमर बेटा आ सरलावा पुतहु, ओकरा तऽ मुँह देखै के नहीं मन करैया। उ गाँव में तऽ लौट के जाय के नहीं हमरा बिल्कुल नहीं मन नहीं करैया। अरे तऽ के जाइला कहै? हम जाइला कहै छौ? नहीं जो, तू सब दिन आते रह हमरे लग में। तऽ सुन न, कोनो हमरा दोकान खोलि दे एकटा, कोइ दोकान पर हम कोनो चीज रहब आ लारू चालू करैत रहब तऽ कनका देह में कनका फुर्ती रहब। दुकान? हाँ। हाँ, कोन दुकान खोल दी मैं तोरा? सुन न, चौक मुरही के तऽ बैठे के काज होते की, तऽ कनका चौक मुरही के दोकान हमरा खोल दे, कचरी उचरी बनायब आ बेचब। कचरी मुरही के दुकान खोल दियो? हाँ। गे माँ, ई बात तोहर पान के कहबो तो की मानता है? चाहते कि हमर सास हमरा गांव में आके काम काज करे। सुन ना बेटी, बेटी के सासुर में तू काम काज करबी, चौक चौराहा पर कचरी मुरही बेचबी? कोई बात नहीं है, बहुते आदमी कोई कनका पाहुन के बोला आ हम अपने से कनका कोई चीज नहीं तऽ जानले। आबि गेलियै? हाँ। देखियौ ने माय कथी कहै यौ। की कहै छथिन माय? माय कहै हमरा बैठल घर में नहीं नीक लागे हो, हमरा कोनो दुकान कऽ दे। दुकान कऽ दे? बोलू कचरी मुरही के दुकान हमरा कऽ दे, आ ओते हम बैठल रहब, हमरा बैठल उठल नहीं नीक लगे है। आहा, ई तऽ खुशी के बात है कन, जब माय कहै छथिन कि ई दुकान हम करब हाँ। तऽ खुशी के बात छै। ठीके कहै छियै पाहुन अहाँ, हमरा बैठल बैठल कते दिन रहू आँय? आ टोलो पड़ोसा के रोक देखैया तऽ कहै समधिनी रहै बैठले घर ने, कोनो काम नहीं करे। हमरा बेटी के कम से कम उचित नहीं, हम तऽ अभी सोच समझे वाली छी आँय। अभी जब जमानी में हम कोनो राजे काज नहीं करब तऽ बुढ़ापा में हम कोन राज काज करब यौ सही मेहमान? बात है, अभी देह में हुब्बा है तऽ काज काम काज करते किया ने? ताहि दुआरे तऽ कहै माय छी। चाहै छथिन तऽ कऽ दै छियै। ताहि दुआरे कहै छी पाहुन, एकटा कनका हमरा चप मुरही के दोकान कनका खोलि देथिन। की कहै छियै? आब जे अहाँके विचार, जे दुनू दामाद सास करू। तऽ ठीक है, तऽ घर में सब सामान तऽ हेबे है कर। हाँ। ओ अपना तिला संक्रांति में जे मुरही जे लायल छलै बोरा, हाँ। ओ तऽ घरे में है कर, ओ खर्चा कहाँ भेलै? हाँ। आय, और प्याज तऽ हेबे है घरे में, तेल हेबे है घर में, मर मसाला जते है सब घरे में है कर। हाँ। आय, हाँ, तब- तऽ बस तब- भऽ तब- गेलै, खुलि जेतै। छोटका गैस जे लायल छलियै ओहो तऽ घरे में छै। हम्म। की हम्म। तऽ खोलै छियै माइके की भलै। अच्छा ठीक छै, सब सामान लऽ के जाओ आ कतौ गाँव में नीक जगह पर माई के कचरी के मुरही के दुकान खोल दियौ। दोस्त, ओ दोस्त, और झाड़ा फिरबै कि चलबै? नहि भेलै यौ, और फिरबै। अच्छा क्लियर कऽ लिया। हँ हँ। झाड़ि के फिरू, झाड़ि के। झाड़ि के फिरबै तब ने। लेकिन जे बात है, आनंद आबै है कन चिकन चुनमुन में ई झाड़ा फिरै। आनंद केहन आबै छै से मन लागि रहल छै। सही बात कहै छै। अरे तोरी बहन हो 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 हो, तोरा आरके लाज शरम नहि होय? हा, बीचे रोड में हगे छ। भाई भाई। ए, उठा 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 उठा। भाई, जाइ छी भाई, किया ना बाजै चले छै? दोस्त, चले। ए, गांव के बड़ बुजुर्ग भ के तू बीचे रोड पर हगे छ, देखा तक कात में घर आव रे। एना गांव के एजेंट भ के तू यार रोड बाट पर हगबा? हा, बीचे रोड में? चुप न भाई, कतला हल्ला करै छै। बोलाबे अभी त लोग सब के। है नहि नहि नहि, ई सब केहन बात बाजै है ई छोरा? एना जे बीचे रोड पर हगे छ, निक लगे तोरा आर के? है, जाइ छी जो ना अपन काम देख जाइ लिअ। छी करे छ। जाइ छी। अभी ते बोले। चल चल चल। चल जा, चल जा चुपचाप। जाइ छी, जाइ छी। आयो है सारू ने तऽ अहाँ बजा से सबटा बात भेल। बड़ बाप के लात तो तऽ बजले नहि होइ छै, उ बज की बजतै यौ? बुझियौ ये उनटा ले देखक ना हमरा पर केना बाजैया। ओकरा तऽ बेटा गैर फाड़ अहाँ के तऽ कहने छलहुँ कनि आगाँ चलू, बढ़ि जाइ छी, तऽ कहलियै एतै फिर चिकन चुनमुन है। चिकन चुनमुन में मोन लागै छै तऽ नहि फिरल जेतै। तऽ किया नहि कहलियै ओतऽ, किया नहि कहलियै? यहाँ ने पहिले बतियै तब ने हम धोल। डरे तऽ फुक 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 केने छला, पाछे नुकायल छला। पहिले तऽ अहें कहलियै चलू, जाइ छी जाइ छी। खैर छोड़ू छोड़ू, चलू। बाप रे बाप, बातो सुनि गेलहुँ। कहलहुँ की, हँ, चलू आराम से पैर हाथ मटियाबै छी आ तकर बाद कनि नाश्ता पानी देखै छी कतौ की। बढ़िया हूँ, अथी में जाइके छै। हाँ हाँ। होटल में सब बुझेतै। भाई, जतऽ कचरी मुरही भेटैत रहतै ओतऽ खायब। ओहो तऽ होटले भेलै ने छोट मोट। ना। आँय? ई जगह ठीक छथिन ना? बड़ नीक छै पाहुन, बड़ा नीक छै। जगह ठीक यऽ ना? बड़ नीक, बड़ पसंद हमरा। ये एहने चौबटिया पर दोकान बड़ चलते पाहुन यौ, बड़ माय चलते। गे, चलबो बड करतू, वही देखो सब जाय है यो, वही एम्हर सब ओम्हर सब। हाँ हे, अब दुकान वाला से हम बात कर लेलिए हन। हाँ। अरे ठीक है, खोलू, कोई दिक्कत नहीं, हमरा कोई दिक्कत नहीं है, है ना? अहाँ के कोई टेंशन नहीं लिए के जरूरत है यहाँ पर। अहाँ यौरी कुछ भी होत। पाहुन, अहाँ और हमरा लए बिल्कुल टेंशन नहीं करब, बिल्कुल टेंशन नहीं, कियाकि खाली एहि माल दोकान मालिक एहि मकान मालिक से यहाँ और कनका बात केने रहब, कियाकि तऽ हम लव घर हाँ, छी। हाँ, बड़ नीक आदमी हाँ। छथिन, बड़ नीक माय, आदमी। एगो किछु नहि बात आरो। कहत। कोन? दुकान कर देलियो बड़ नीक, दुकान खोले तो दुकान पर बैठे छै बड़ नीक, लेकिन केकरो उधारी पुधारी एको रुपया के नहीं दिहे। गई हम बुआंगे झरका देब, उधारी ले हमरा ना एते तक आइ। माय, आँय? ई गांव के लोग सब बड़ खराब छै, खाली उधारिये खाय वाला छै। ताहि दुआरे कोई बात नहीं पाहुन, अहाँ बिल्कुल नहीं टेंशन नहीं करू, हम उधारी देब ला दीप ले देबै, हम सट ले नहीं राखि देलियै तऽ हाँ, हमरे तऽ नाम नहीं मिर्चैया कहि बाली। देलियौ। हाँ? माय, आँय? चलियौ तऽ। हाँ जो बेटी। चलू ने आ यौ। तोरा और चलू के तऽ। हमरा ले बिल्कुल टेंशन नहीं करिए, जानले? कह देलियौ। हाँ। अपना हाथ मुट्ठी में पैसा रहतो, जे मन होतो से करबे। ठीके कहली कते बेटी। मांगि कऽ पाहुन से दितियौ तोरा। कते देते? हाँ, आ ई दोकान कर लेली तऽ नीक 2 रुपया भेलै। ओहो में से आमदनी नीक आयत। वाला बात। हाँ। चलू यौ। ताहि दुआरे हमरा बैठे के बेको रति मोन नहीं कर। पाहुन, यहाँ बिल्कुल टेंशन नहीं ले, बुझलियै ना? नहीं, नहीं, हम हाँ, टेंशन हम नहीं हट्टा कट्टा भी पढ़ ले छी। हिनके से हमरा टेंशन होइ छै। हाँ। बस अब खुशी खुशी करथिन दुकान। हाँ, अब आ बौआ के नहीं कतू कहबै। नहीं, हमको तो बेटी। चलू, हाँ, हाँ जो बेटी जो। चलू नीक ये, से जइहे, रास्ता पेरा राति बिराति वाला सने है। अच्छा। चलू। हाँ जो। तो नीक से रहिया से। बाप रे, जब तक जीबै तब तक हम अपना पाहुन के याद करबै या नाम लेबै। बेचारी हमरा दोकान खोलि देलक। देखिए बेटा बेटी के करबै गई, 9 महीना हम जे पेट में रखली, दूध पियली, हर चीज केली, आँय से हमर नहीं भेल। बाप रे, 16 हाथ के साड़ी हम ओकरा चलते सोरी ने सरेली, आँय वएह सोगारत ले, वएह शौख ले, आँय कोन फायदा भेल हमरा बेटा बेटी के बेटा के पोसि कऽ? आँय कोन फायदा? कोनो फायदा नहीं। अरे तोरी के, ई नया कचरी मुरही के दोकान खुललै हन यौ। हम नया नया तापत उतरै छै यौ। अरे भाई, तऽ एतै गरमा गरम खायल जाय। आउ ने यौ, आउ। हाँ आउ ना। हे बड़ नीक, बड़ नीक। हे जमाइन उमाइन दऽ कऽ हम कचरी छानै छियै आ मुरहियो छै रखने। है तोरा हम चिन्हलिया नहि, तू के छह? यहाँ नहि चिन्हलियै? ना। मनसुखा के चिन्है छियै? मनसुखा के? हाँ। अरे उ तऽ हमर भातीजे लागल। तऽ यहाँ के भतीजा लागत, वएह हमर पाहुन है, हमर जमाई भेलखिन, हमरा बेटी के से। हाँ। ओ ओकर साउस छियै ये मनसुखा के? मनसुखा के हम ई साउस छियै। दोस्त देखियौ यौ। के लगबै मनसुखा के यहाँ सब? हम ओकर पितिया लगबै, पितिया मतलब पितिया? कक्का लगबै ओकर। तऽ हमरा तऽ समधि भेबे केली। या तऽ हमहूँ सब कहै छियै, देखियौ समधिनी हैया कचरी मुरही के दुकान खोल लेलकै। तऽ समधि समधिनी नमस्कार करू ना। अरे नमस्कार कह के या तऽ हे आँय? कनी गला मिल के नमस्कार कर लिया। देखी तऽ ई चौबटिया पर लोग तो देख लेतै तऽ कथी कहतै? आ बोली से तऽ भेबे केलै ने नमस्कार। गाल से तऽ सब करे है। हाँ। लेकिन ई नया स्टाइल भेलै। आँय? नमस्कार। ई नमस्कार ई पजी गै माय गै माय, देख तऽ देख तऽ दूर बंग मारना जमे कहाँ के समधि कहाँ के बंग मारना। पदना के पोता हम अभी तऽ बंग नहि झरका देले तऽ हमरे नाम है। तऽ केहन बात करै छी समधिनी? देखियौ ना समधि को रास्ता पेरा देख लेते तऽ शिकायते ना होते हमरा बेटी जमा के। आँय? कोई कोई नहीं देखते। अरे कचरी खियाओ, कचरी कचरी खियाओ। लेबै? हाँ, हाँ। लेकिन समधि समधि समधिनी तऽ एक जबन के एकटा रिश्ता छै। हाँ। बुझलियै? कचरी तऽ खिलाइए देब, लेकिन उधार पुधार नहि लेथिन। पैसा लऽ कऽ आयल छिन कि नहि? बुझियौ यो दोस्त, पैसे पहिले मांगे छै। अपना सब तऽ ओ जकरा दोकान में खाइ छलियै उधारी पुधारी ओकरा दोकान जाय वाला छलियै, सहिए लेकिन में। की जाने गेलियै एतऽ एबै। हैं, खाइ चुपचाप रहू, खा लिअ पहिले। समधिनी। समधि, अरे, बुदुर ओए, बुदुर फुसुर कथी कथी यहाँ आर बतियाइ छियै? अरे कहलियै अपने समधिनी के दोकान छै तऽ कतऽ जेबै बौआइ लए? हाँ, आब कतऽ एतै जायब? आबै के है कन खाइ लए, इएह बात कहै हाँ, छियै। तऽ ताहि दुआरे। हाँ, कचरी दियौ ने तऽ लाउ ने। देखता देखता हाय भागो यन से कि हम जी में डर होए कि नहीं? अभी जीप जीपले तेर हम अभी तो पूरे देह में उझल जाब, उझल जाब हम। केना यहाँ हमरा सामान में भीड़ गेलियै? बड़का यहाँ पिनका छियै समधिनी। पिनका नहि छी। आँय? अरे चोच में तो- चोच एलियै अहाँ मिलबै लए हमरा जने। आँय यै? अरे उ सब बात नहीं। ता अहाँ के तऽ हम आधा देख के हम फिदा भेल छी। आधा देख एगो के? कचरी खिया। देखता आय आधा देख देखता जो जूठा कर देलकै कचरी। ओने रहू। तब कहै छै हे समधी, लेकिन गलती बात यऽ कहि दै छी हम। गलती कऽ लेलकै, खाइए लेलक तऽ की भऽ गेल? आहा। आय भऽ गेल से कि हम खा लेलकै तऽ की भऽ गेलै? हमरा गर्दन काटि देब आ हम अथी में रहब? ई फ्री में देने छै हमरा दोकान वाला। ये बड़ी मस्त ये। बड़ी मस्त यऽ, हमरा फ्री में देने छै दोकान वाला कि हम पूंजी छै लगेने। आँय? छोड़ू समधिनी, एक डिब्बा मुरही। मुरही दिया। हाँ। कचरी दियौ तऽ जल्दी से। मुरही लेबै? हाँ, नाश्ता करब। पैसा देबै ने समधी? अरे रहो ना तब पहिले, ने। रहो भाई। हाँ, ठीक है। पहिले अहाँ ओनाहि लगू। देखियौ एहि मुट्ठी से 2 मुट्ठी मुरही देब तऽ 10 रुपैआ होत, कियाकि हमर गिलास के नाप छै। अबै लिअ। गिलास के नाप है? हाँ, गिलास के नाप है। मरबै। हम्म। आहे अच्छा खैर कोई बात नहीं। हाँ। कहे वाला अहाँ समझिनी छी ताहि दुआरे नहीं है कहलहुँ। कहे वाला की कि जे बात है से बात है, कोई में कहे वाला धरे वाला की हमरा दोसो है? के दियौ ना, हमरा दोसो के दियौ ना। आँय 200 लेतै? हाँ। तऽ पहिले से कथी लाय मुंह में गोलगप्पा है? आँय हमरा गोलगप्पा के है? गोलगप्पा रह? अभी तऽ सेंटर पर खिया के हम लोल के हम दै देब। सेंटर पर खिया के हम लोल के नहीं दै देलियै तऽ हमरे नाम नहीं मिर्चैया भाई। हे, ओ। समझिनी। आँय बड़ सुंदर बढ़िया बनबै छी अहाँ। नवका दुकान खुललै है। हाँ, की है से? समधिनी। तू चिन्है छी? हाँ, हम सब बढ़िया से चिन्है छियै, चौरापट्टी वाली के माय छथिन। मिर्चैया वाली समधिनी हेतै हम। हाँ, नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। कहलहुँ कि बड नीक कहलहुँ जे दोकान खोलि लेली, आब तऽ हमसब रोज आयब खाय ला। हे समधिनी सुनू हमर बात। हाँ। पट्ठा पहलमान ई चढ़ली जवानी हमर, कते दिन हम बेटी लेना घर में बैठू? सही बात कहलियै। लोक आर टोला पड़ोसा देखे छल तऽ कहै छलै मिर्चैया वाली घरे ने रहै है बैठल, सही बात। एकोटा काम धंधा नहि करै है। हाँ। तऽ कते दिन हम कथी करू? ताहि दुआरे कहलियै बेटी के आ पाहुन के कनका दोकान खोलि देथिन कहलहुँ कि चौबटिया आब पर। बातो करबै कि हमरा सबके खिलेबो करबै? खिलाउ ने कचरी। बढ़िया खेबै तऽ हम तऽ खिलेबे करबै। बुझलियै समधिनी? हाँ हाँ हाँ, बाप रे, आइ कथी लेबै? अरे एगो कचरी दऽ दियौ ने जल्दी से। कचरी? अच्छा ना, हमरा समय नहीं है। ये समधिनी, आँय? ई बुढ़वा के केला सटा के बैठेने छियै? कियान गेलियै? बुढ़वा के हटा के राखू। आइ यौ अहाँ छै अखाड़ में सब जलमल आ सटि गेल छी हमरा कपार नहीं। हाँ, बड़ा हमरा ई परेशान करे 15 के पोता, बड़ा परेशान करे। खिलाउ ने, हमसब जायब। समधिनी। आँय, बारह लबा सट की समधिनी हमर लग छी अहाँ यै? हँ, की भेल? यौ समधी, हाँ, जाबे यौ बात में लागल। खा लेलियै, कतऽ जाइ छी ओना ढुनमुनायल ढुनमुनायल? के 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 भेल? आइ पैसा दियौ ना। की भेल? अहाँ नहि बुझै छी की भेलै से? बुझियौ यौ दोस्त, देखियौ देखियौ, अरे हम तऽ अहाँके समधि लागब ना। आइ तऽ समधि लागल ओकर की मतलब? उ हमरा मंगनी है दऽ देने सामान कि हम तऽ बुझिए छै फसे ने। अरे यहाँ दामाद के हम कक्का भेलियै तऽ तऽ अहाँके अपन समधिनी भऽ गेलहुँ हम, समधि भऽ गेलहुँ। ओइसे नहीं है जरूरी। आ त रुको, हमर कचरी जरे एहन से जायब नहीं, एना कह दै छी, दोसर दिन भेटब त बड़ा बेइज्जती करब हम। अरे लऽ लेब, लऽ लेब। हाँ, बाप रे। चलू, निकलू निकलू। कहाँ से चलि एलै? समधिनी। आय। कहली दिया ना कचरी आ मुरही। हाँ, रुकू ना, समधी दै छी। देखियौ। आय। कहलो। हाँ। कचरी तऽ बादो में तरेते, पहले ग्राहक सबके हटाओ ने तब माथा पर से। कोई बात नहीं। देखियौ, उ दुनू तऽ चलि गेलै याय। बाप रे, यहाँ रे, हमरा तऽ बाते में पहिले लगा दुनू तऽ भागि गेलै। तो ओहिमे हमरा सबके कोन हमर गलती है? सबके कोनो गलती है से भाई, कहू बाप, समझी। अहाँ सबके केना नहीं गलती है? उ दुनू के बात में लगा के भगा देलियै। अइबे करते, दुनू अभी बुढ़वा जे है ने, अभी ओहने अइबे छै, खा ले है आ पैसा नहीं दै है। ओहने छै। हाँ। पहिले ओहने छै। छिच्छे वएह छै। समधिनी। संस्कारे नहीं हुआ एकरा और के। सही बात। हाँ, हीन भऽ गेलै संस्कार। सही बात। खा के ककरो हगि देतै याय, आ गुण नहीं रहतै याय। आँय। अहूँ हाथ के टेस्ट कऽ लै छी एहि बेर। टेस्ट करियौ ने समधी, एक पर एक। ओहन ओहन आदमी के तऽ बाई सिर उखड़ि जाय के चाही, हगनी बेमारी भऽ जेतै। बड़ा तिखगर बनेने छियै। भाई, चुप हो। उखड़ जेतै तऽ फेर केना बेचारा सब मरिए जेतै। कैला मरतै? हाँ, लोक के खा लेतै या दुख भूलि जेतै। कहलकै जे कहाँ ने नीक लगैया समधी। ए बाप रे, ओहिमे तऽ हमरा बुझाइया तते अहाँ मसाला देने छियै। हाँ। समधी ने दिया ना। दै छी। मन चटपट चटपट करिया, कभी खालू। समधी खाय ला नहि दैया राति कऽ से। दूर दिया। जा, लाज नहीं लगिया। लाज कथी के लगतै? लार पर हम सुतै छी। आँय? सुति रहब। अहाँ लार पर कहाँ सुतै छी समधिनी? समधिनी। आँय। हम सब दिन अहाँ एहिठिन अथी अहाँ दुकान पर आयब। सब दिन आयब, नित दिन आब। तब चौबटिया पर तऽ हम इएह दुआरे खोललियै कि जमाने जमाने समधी सब एतै, गै माय गै माय, दुख सुख बतियेतै, तऽ ओहोमे हमर मोन रहत डल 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 डल। हाँ, ताहि दुआरे। समधिनी बड़ टेस्टर करबा, बड़ नीक हाँ लगिया। तऽ की विचार? मर्दा भाई अबै छलै बात करै लए तऽ हटि कऽ तऽ ओनहर लऽ गेलियै गऽ समधी। राखि लू ना, अहीं हमरा कचरी खिया दियौ ना। ओहि मर्दावा के साथ में तोरा कचरी खिया दियौ? दूर भाग, नहीं तऽ हम बोंगे झरका देबौ। केहन बात बोलै छी अहाँ? समधिनी है। केकरो केहन केहन बात केकरो बजै छियै? बोलल काटी नहीं है। मर्दावा के सामने बैठा के एहन बात बोलल जाए? हैं, समधिनी जी के, समधिनी के डर छी अहाँ ये? भौजी, अहाँ छोड़ू ना, बजा गेलै मुँह छलै, जुबान फिसलि गेलै। समधिनी। हाँ समधी। लेकिन अहाँ बड़ पेनगर छी। बड़ पेनगर छी तऽ की आइया। बात है? पैनगर? हमरा ने पानी न है सो पैनगर आई लगिया। कल के पानि दिया, कहलकै कहलकै पैनगर, कल में पानि नहीं है। समधिनी। हाँ, समधी। कहलो कि बड़ा टेस्टी कचरी छलक। हाँ, तऽ की विचार? बड नीक। हाँ। कहलो कि जाइ छी, बाय बाय टाटा। आय आय आय, बाय बाय टाटा वाली। आय आय, रुक, आय रुक, आय। हम देखी देखी भाई गेलै रंडी छिनरी काट। आय रुक ता समधिनी, आय आय, देखी देखी। रंडी छिनरी रे, कहू कहि दै छी। एहन एहन बात बजै छी, कचरी खिया देलही आ उ काटि पुकारि देलही। बाप रे बाप, केहन केहन हमरा दोकान पर चलि एलै। सब कहै है आइ काल्हि, देखी तऽ ई रिश्तेदार समधी तऽ समधिनी तऽ you तऽ फना तऽ चिन्ह। आय भाग। की भेल समधी? आय भाग, की भेल ग? केना बजै छियै? पदना के पोता, हम अभी तऽ बोंग झरका देब। देख देख, एहन बात बजै छियै अहाँ? एहन बात केना नहि बजै छी यौ? दुनू आयल के तऽ अच्छा, कहली सुनू ना, एकटा कचरी दियौ तऽ समधिनी, दियौ जल्दी। बैठू समधिनी, बैठू ना। बाप रे बाप। हाँ समधिनी। हाँ। एक हमर समधिनी और जमाने जमाने ना। एकटा हमरा दऽ दिअ, एकटा ओकरा दऽ दिअ। जाओ। आ दुनू सियाबो बाजिए लगा के खाइ छै, ओनाहिते बाजी लगा के पाइ दिए ना, ढौ के फसका देबौ। चलू ना, चलू। आय कतऽ चलू? आय आय, कतऽ चलू? अभी तऽ हम तेल नहि उझै देलियै, हम दिअ पता की कतऽ भेल? चलियै? की भेल? अबै छी ने। नहीं नहीं नहीं, कतऽ चलू? बाज न लऽ उझै, पैसा दे, पैसा दे। अभी तेना तेल हम दिअ पर उझै देबौ, हम छिचोइ देबौ, जरा मुर्गा के छिचोइ तेना। गप सुनू समधी। आय, ओते गप नहि सुनै छी। पैसा दे। बात सुनू पैसा दे। समधिनी, पैसा दै छी। गई देर बेतनी अनहिया तऽ कतऽ चलू? कतऽ चलू? खीबा जनै छै तऽ हकबू जनै छै। कतऽ चलू गई? कतऽ चलू गई? बात सुनू ना समधिनी, बात सुनू ना, छोड़ि दियौ ना एकरा, हम दै छी पैसा। हँ तऽ दिअ पैसा। तऽ छोड़ू, आउ भगल, आउ। आइ भागल यौ, आउ भागल यौ। देखियौ, हम जे है से समधिए लागब ने, तऽ समधि से पैसा लेबै। है तऽ समधी लागब तऽ गला काटि देब। आँय, गला हमर काटि देब। अच्छा, कोई बात दोसरा दिन दऽ देब। चलो गई गई गई, हम दूसरी मौगी देखी। बाप रे बाप, खा ले गेलै आ सब मौगी चालू करि कऽ समधी तऽ समधिनी ठीके कहै छै। बाप रे बाप, आइ दिनसँ ओहि समधी आ समधिनी आ बेटीके गाँवमे दोकान आ करे कुटमैती दोकान नहि करैके चाही। देखी, हमरा तऽ बाप रे बाप ओते कचरी छनलियै, नीके सुके छनलियै आ मोनमे सोगारत करि ले गेलै आ ओकर वैसन वैसनके बाइ सिर उखड़ि जाइके चाही, हगनीके बेमारी धऽ लैके चाही। कोन हमरा ओ सोगारत भेलै ओतेक पूँजी लगा कऽ हमरा? माय गे भेला दुकानदारी खत्म भेला गई चल ना घरे गई फोफी कते के बेटी बिक्री भेला आय आय त दुपहरिया छपने हबी किया कि नया नया छी तोरा सब जुटल होतो गे माय गई बैठ ना गई बेटी बैठ की ना भेलो माय गई दिल में तो हमरा भूकंप चल एलो गई भूकंप हाँ गई दिल में दिल में भूकंप चल एलो से किया से किया कि आब समधि छलो ग मेहमान मा के पाहुन के काका छलो जान ले काका काका अच्छा म खा हंसी मजाक लेलकौ, केलका हाँ, हंसिया मजाक केलकौ त? ऐसन हंसी मजाक केलकौ से पीछा से लऽ कऽ आ एतऽ तक आगि लगा देलकौ आगि लगा देलको आगि लगा देलकौ से किया गई से किया सुन ना ओहो कोन वाला आगि माची सब से नहीं हाँ। ऐसन आगि लगेलकौ से कहै वाला नहीं कहे वाला नहीं है मतलब हाँ। हम तोर बात नहीं बुझलियो जे पैसा देलको ना खा खा क गई पैसा की देलकौ खा लेलकौ आ हकि देलकौ जाकऽ एकोटा पैसा नहि देलकौ बोलू सब पैसा नहीं देलकै नहि देलकौ गे my गे my तोरा हम पहले सिखेने चलियो के केकरो उधारी नहीं दिए तब तू क्या उधारी बचली है कहलियै ये मुरही के बोरा में मुरही सटि जेतै तऽ यहाँ में पैसा बेच बेच कऽ आ यहाँ में पैसा रखम आ से कहै छियौ तोहर पहिले कुल दिन- खानदान के आदमी सब एलौ सबटा खा कऽ आ चलि गेलौ कोई पाँचो गो रुपया दू गो आ चारि आना नहि देलकौ गे बेटी गे चारि आना दैया गे दैया तू तो पहले दिन में धंधा के चौपट क देली गे में अब केना चलते आगे दुकान आँय, सुन न बेटी कथी? चल न आब कथी करबे आब आइ दिन से हम गांव समाज में दोकान हम नहीं खोलबे जानले बेटी चल पूरे सामान उमान ले उठा दै छियौ ले ल चल आइ दिन से- हाँ चल बेटी चल ए, कह तो आँय, हम खोल देली कि हमर माय दूगो पैसा ऐसा कमात लेकिन नहीं सब पड़ोसी घटे लगा देली तू चल गे बेटी सब पड़ोसी मार के समधी समझी नहीं कहि कहि कऽ आ सब खा कऽ चलि गेली तू टेंशन नहीं लिए ओकरा हग हग्गी के बीमारी धऽ लेतै बेटी तू टेंशन नहीं ले चल चल बेटी चल चल हम ई सब लऽ कऽ अबै छी केहन चल, केहन चल। लोक के खा लेलकै ग पैसा जे नहीं देलकै केहन एना करे के चाही आँय बजर खसना सबके कहि तो सब्सक्राइबर बाबू समधिया ने दुकान खोलने कर मतलब की समधी सब खा खा लेते समधिनी समधिनी कह के पैसा नहीं देता है एना होय के चाहिए अरे दुकान कत्तो खोलो ऐसा नहीं मतलब है लेकिन जे खाइ छी जकर ओकर तऽ कम से कम पैसा तऽ देबै ना ओकर उचित पैसा बने तऽ देबै कि नहीं देबै अपने सब कहियो तऽ कनी आँय गरीब दुखिया दुकान दौरी खोले है कहि ले किया कि ओहिसँ दूगो रुपया के आमदनी होत तऽ घर द्वार हमर चलत वएह हमर सहारा यऽ लेकिन लोक सब की करे है खा खा ले है के आ पैसा बचबे के सोचे है है कि नहीं माय हाँ गे बेटी से है बता है ताहि दुआरे तोरा कहै छलियौ गे माय गे माय तू हमरा सासुर में नहीं कर दोकान लेकिन तू कहै छली गे बेटी हमरा बैठल नहीं निकले बेटी नूने रोटी खायब लेकिन सबुर संतोष से रहब चल बेटी चल दुनू माय चल तू बेटी। चल खाली कोई ना छे क्या आय आब नहीं बगने करबी करबी के भैया आप दुकान। कथी करू रसगुल्ला खा के मर जाओ कि आप चल ना आप जे भेलै से भेलै जाय ना ये चल ना। My rasgulla खा के नहीं मरे जोर खा के मरे चल तू पहले रे हम बुझबे नहीं चल बुढ़िया कहीं के। करै।